नमस्कार, जय मिथिला। सब गोटे के आह्वान करै छी जे मिथिलाक्षर शिक्षा अभियान से जुड़ू। अनेक माध्यम से हमसब उपस्थित छी, जेना फेसबुक पेज, समूह, ट्विटर, इंस्टाग्राम, वेबसाइट अछि W W dot Mithilakshar dot in. दोसर वेबसाइट अछि मिथिलाक्षर शिक्षा अभियान डॉट इन डॉट नेट। ओहिके अलावे यूट्यूब पर अहाँ सब वीडियो माध्यमे हमरा सबके देखिए रहल छी। आब हमसब आगू बढ़ब। पछिला वीडियोमे हमसब स्वर वर्णक जे भाग देखलहुँ, ओहिसँ आगा भाग आब मे आब देखबै जे केना हमसब लिखब। देखियौ, प प लिखब तऽ प लिखब सेहो आसान अछि। एकरा एना लाउ, एकरा एना करै, एकरा एना लिअ, एकरा एना लाउ, एकरा ऊपर लऽ जाउ, एकरा एना कऽ दियौ। देखियौ, बड़ा आसान अछि। एकरा एतऽसँ शुरू करू, एना आयल, एकरा एना लिअ, एकरा एना लेलहुँ, एकरा एना करैत एकरा एतहिसँ नीचा लेब, फेर एकरा ऊपर लऽ जायब। ई भऽ गेल प। फ केना लिखब? तऽ फ देखियौ, एकरा एना लाउ, एकरा एना लाउ, नीचा खसाउ, एकरा एना कऽ दियौ। ई भऽ गेल फ। बड़ा ध्यान देबाक अछि, एकरा जे छै से दू जकाँ लिखैत, जेना थ लिखलहुँ हमसब पाछा, एकरा एना लाउ, ओकरा बाद एकरा एतहिसँ नीचा खसाउ, एकरा एना करैत एकरा एना एना कऽ दियौ। ई भऽ गेल फ। आब आउ ब। ब हमसब केना लिखब? तऽ ब देखियौ, ब ब देखियौ ध्यानसँ। ब एना लिखायत, एहिमे किछु नहि लागत, ने बिंदी ने चंद्र, किछु नहि। ब, हँ, जतऽ भ्रम के स्थिति हैत, जेना म ब संयुक्त, तऽ ओहि सबमे आगाँ फेर हमसब बतायब अहाँके जे कि केना हेतै, केना ओहि भ्रमके दूर करबै, जाहिसँ अन्य अन्य अर्थक भ्रम नहि होइ। तऽ ओ सब आगाँके वस्तु अछि, ओकरा देखबै। अहाँ सबके एखन सिर्फ एतबा देखऽके अछि जे ब एना लिखब आ एहिमे जे छै ब एना लिखू आ एहिमे किछु नहि लागत, एहिमे किछु नहि। ई ब भऽ गेल। पेट कट्टा ब, पेटकट्टा ब जकरा कहै छियै से। किछु गोटे हालांकि लिखै छथि, किछु किताब में देखल गेल है जे एहिमे नीचा बिंदु लगैया, ऊपर चंद्र बिंदु लगैया, ऊपर चंद्र लगैया, तऽ नहि, ई रूप ज्यादा देखल गेल है। ताहि दुआरे हमसब एहि रूप के प्रचलन में राखी तऽ बेसी नीक छै। ब। आब आउ भ। भ एना लऽ जाउ ऊपर, एकरा एना लबैत एकरा एना नीचा ऊपर लऽ जाउ। ई भऽ गेल भ। देखियौ कतेक आसान छै। एकरा एना करू, एकरा एतऽ लऽ जाउ, एकरा एतऽसँ नीचा लाउ, एकरा ऊपर लऽ जाउ। भ, ई आकृति भ के भऽ गेल। म, म सेहो लिखब बड़ा आसान अछि। एकरा एना लाउ, एकरा एना घुमाउ, एकरा ऊपर लऽ जाउ। ई भऽ गेल म। आब देखियौ, प जाहिमे आधा डाँड़ि लागत, फ पूरा डाँड़ि पड़त, ब पूरा डाँड़ि पड़त, एहिमे बिंदी चंद्र के प्रयोग नहि है। आगा एकर कारण सेहो बतायब जे कि आखिर ई एना किया लिखल जेतै। ई भऽ गेल भ, ई भऽ गेल म। आब हमसब एहिसँ आगा बढ़ब। एहिसँ आगा आयत अंतस्थादि वर्ण। ओहिके केना लिखब? तऽ एखन तक हमसब व्यंजन वर्ण पर छलहुँ हेँ। आब आयत अंतस्थादि वर्ण। आब ओ केना लिखब से देखियौ। य, य देखियौ, य लिखब एकरा एना लाउ, एकरा ऊपर लऽ जाउ। य, ध्यान देबै, एतऽ एना लाउ, एना लाउ, एकरा ऊपर लऽ जाउ आ एतऽ बिंदी पड़त। ध्यान देबै, एतऽ बिंदी पड़त। य। आब र। र देखियौ, र हमसब लिखब। ध्यान देबै एहि आकृति पर। ब लिखने छलहुँ हेँ। आब देखियौ, ई एना लिखब तऽ एनामे ब बोध भेल छलै। आब एकरा पेट काटि देबै तऽ ई भऽ गेल र। अधिकाधिक प्रचलन वाला र इएह अछि। ओना र लिखबाक आन आन तरीका सेहो अछि, बहुत गोटे ओकरा प्रयोग सेहो करै छथि, मुदा जे सबसँ बेसी प्रचलित र अछि ओ ई अछि। ओहिके बाद ल। ल देखियौ केना लिखब। ल लिखबाक तरीका अछि, एकरा एना लऽ जाउ, एकरा ऊपर लऽ जाउ, ई भऽ गेल ल। ध्यान देबै, एकरा एना लऽ जाउ, एकरा एना लाउ, एकरा ऊपर लऽ जाउ। एहिमे ध्यान रखबाक छै जे ई जे दूरी छै ई कनि लम्बा हेतै आ ई नीचा से एना हेतै, यानी कि ल एतऽ से शुरू कऽ एकरा एना राखू, एकरा ऊपर लऽ जाउ, ई भऽ गेल ल। व। व देखियौ, व हमसब केना लिखब। व। व देखियौ, एतऽसँ शुरू केलहुँ, एतऽ लाउ, एकरा एतऽ लाउ, एकरा एतऽ लऽ जाउ, एहिठमन बिंदी पड़ि जायत, ई भऽ गेल व। ओना एकरा एक तरीकासँ आओर किछु गोटे लिखै छथि, जेना व, यानी कि एकर मूल आकृति यह अछि। लिखब जेना जे जेना सहूलियत हुए। हमरा सबके पहिले सीखब जरूरी अइ, ओकर वर्णके बनावट बुझऽके अइ जेकि केना लिखब। ओहिके बाद हमसब केना ओकरा फ्लोमे लिखब, केना ओकरा फ्री हैंड लिखब, से आगाँ बुझि जेबै। पहिले बुझियौ जे एकर मूल वर्ण केना लिखेतै आ ओकर मूल बनावट की छै। भऽ गेल व। आब तालव्य स। तालव्य स। आब तालव्य स देखियौ, एकरा एके बेर में हमरा सबके लिखऽ के अछि। देखियौ, बड़ा ध्यान राखऽ के। एकरा एतऽ से शुरू करू, एकरा एना लेलहुँ, एकरा एना लाउ, एकरा एना लाउ, एकरा नीचा खसा दियौ, एकरा ऊपर लऽ जाउ, एकरा ऊपर लऽ जाउ, ई भऽ गेल स। आब लिखब मूर्धन्त स। ई लिखब जेना हमसब पाछा देखलहुँ हैं। आब देखियौ एकरा केना लिखब। एतऽ से शुरू करू, एतऽ एना लाउ, एकरा ऊपर करू, आब देख लियौ, एकरा काटि देबै, ई भऽ गेल मूर्धन्त स। ध्यान राखऽ के, एकरा एना लाउ, एकरा एना लाउ, एकरा एना लाउ, ऊपर लऽ जायब, एकरा एना काटि देबै, ई भऽ गेल मूर्धन्त स। आब आउ दंत स। दंत स। दंत स देखियौ केना लिखबै। इहो लिखब आसाने अछि, कनि एक रत्ती डिफरेंट हमरा सबके एकरा करबाक अइ। एकरा एतऽ से शुरू करू, एकरा एना लाउ नीचा, एकरा एना हल्का त्रिकोण करै, एकरा एना लाउ, एकरा ऊपर लऽ जाउ, ई भऽ गेल दंत स। यानी कि एकरा एतऽ से लायब, एकरा एना लाउ, एकरा एना लाउ, एकरा एना एके फ्लो में एकरा लिख ले के, एके बेर में एकरा लिख लेबऽ के। ई भेल दंत स। आब अछि ह। ह देखियौ, ह के जे अपना सबमे बेसी प्रचलित ह अछि ओ अछि, देखियौ ह। आब एकरा एहि तरहे सेहो देखियौ। ह यानी देवनागरी में जेना लिखै छी ओहिसँ मिलैत जुलैत ह। ई भऽ गेल ह। आ छह तरहक ज्ञ सेहो देखिए लै छी, हालांकि ओ संयुक्त वर्ण अछि, ओ दू वर्णक संयुक्तसँ छ बनैया, त्र बनैया आ ज्ञ बनैया, हालांकि ओकरा सेहो एहि क्रममे हमसब पूरा कए लै छी। अक्ष अक्ष देखियौ, एकरा एतऽसँ शुरू करू, एना लाउ, एकरा फेर नीचा लाउ, एकरा एना नीचा खसाउ, फेर एकरा ऊपर लऽ जाउ, एना करैत एकरा एना। ई भऽ गेल अक्ष। ध्यान देबै, एके ही बेर में एकरा हमरा सबके पूरा कऽ दैके। एना लाउ, एकरा एना खींचू, एकरा एना लाउ, खसाउ नीचा, फेर ऊपर लेब, एकरा एना करैत एकरा एक बेर एक दोसर बेर घुमा देबै। किछु गोटे एकरा एको बेर घुमबै छथि, ओहो बेजाय नहि छै, ओहो तरीका ठीके छै, इहो तरीका बेजाय नहि छै। ई एहिसँ स्पष्ट छै जे ई अक्ष छै। त्र त आ र के संयुक्त जहन होइ छै तऽ होइया त्र। तहिना अक्ष में छलै क आ मूर्धन स जहन संयुक्त होइ छै तऽ ओ अक्ष होइया। तऽ हालांकि संयुक्त वर्ण नहि, लेकिन एकरा चूंकि हमसब अंतस्थादि में लऽ लै छी ताहि दुआरे एकरा सबके सेहो देख लियौ। अक्ष भऽ गेल त्र। त्र देखियौ बड़ा आसान अछि। एतऽसँ शुरू केलहुँ, एकरा एना लाउ, एकरा एना बढ़ाबै, एकरा एना लिअ, एकरा एना कऽ दियौ, ई भऽ गेल त्र। ध्यान देबाक अइ, ई शिरोरेखासँ जोड़बाक, शिरोरेखासँ जोड़बाक लेल एहि आकृतिके हमसब प्रयोग करै छी। एकरा एना लाउ, एकरा बढ़ाउ आगाँ, एकरा एके बेरमे एकरा हमसब आगाँ पूरा कऽ देबै। त्र। आब अछि ज्ञ। ज्ञ देखियौ, ज्ञ केना लिखब। ज्ञ लिखैके लेल हमसब लिखलहुँ हेँ एना कऽ, ई आकृति हमसब देखलहुँ हेँ। एकरा बस आओर किछु नहि करऽके छै, ई आकृति लगा देबऽके छै, पूरा डारि दऽ देबऽके छै, भऽ गेलै ज्ञ। यानी कि य र ल व तालव्य स मूर्धन स दंत स ह अक्ष त्र ज्ञ। एहि तरहे अंतस्थादि वर्ण पूरा भेल। आब हमसब व्यंजन वर्ण के तीन टा वीडियो भेल। 3 वीडियो में व्यंजन वर्ण हमसब पूरा केलहुँ हैं। आशा करब जे अहाँ सबके मिथिलाक्षर सीखै में काफी लाभदायक होयत। आब एहिसँ अगिला भाग हम अगिला वीडियो में देखब। जय मिथिला।